छोड़ देने है लातो धरे के जगह मंदिर पर? दादा रे दादा एह, जा धरफड़ी में पानियो बिसरि गेल रह तोड़ के आब छाड़ी काटब हाँ ओहि जगह खाइ खाबै जानो ये लोग क्वालिटी नहीं लोग। हाँ अइयो कनिके खाली ठाउँ बुझाइयो अइयो बैठो। नहीं आगाइ छ। केना बीचे मर्दा रोड पे मर्दा बैठल है, एकर लाज शरम है कि ना एकरा? एकर को सुनै छै कि ना? केना ई बीचे रोड पर बैठल सबके गांव के धिया पुता रोड मांगे जाइ छै बैठल है। तोरा से बड लाज लगे हो। देखै छी माता लागे बैठल है अपन नाश्ता तन देवे से नहीं बताओ अब से सपिया गेल। ए अंकल अच्छा वो सतिया तो बीच रोड पर अपना बैठल तऽ विचारे ने लगे छै हमरा कहियो बा कैला जाइ छै सतिया तोरा लग जाउ सतिया। देख मौगी होना नहीं बात। ए बेसी मौगी मौगी ना करत जेने से का काम धऽ दो अपना विचारे लग छै बीच रोड पर बैठल हब। आई जे हम पूरा गांव के मर्दरा मौगी सब ए धारा फिरे हो तोरा कथू नहीं होयो आ हम से कनिका धारा फिर दे छियो तो तोरा देह में चल आगि लागि जाय हैं। हाँ, पूरा गांव के मौगी सब बीचे रोड पर बैठ जाइ छै। कहल की जे आय कथी भेलो रे केला बाप बाप चिचै छै कि अपना घर वाला से पूछ ना कथी भेलो से। आ ये कथी भेलै केला ई बाप बाप चिचै है। हे कथी होतै पूरा गांव के मर्दा मौगी सब धारा नहीं फिरे है हैं सब फिरल के तऽ कुछ नहीं आ कनिका से हम फिर देलियै ए मौगी के देह में आगि लागि गेल। ए, हमरा कैला आगि लागत अपन आगि नहीं लगतो तो केला बजै छै तू बीच रोड पर सब भरि गांव के मौगी मर्दाबा धिया पुता के ओहि रोड पर जे बैठी है कोनो बात नहीं आ हमर मर्दाबा कनिका भागि देने तोरा में आगि लागलो। कनिका के बीच रोड ना सुझलो जे कनिका जाके है तनको ओइ में है अभी जाइ छै सबसे दुनिया समाज के लोग बीच रोड पर जे हो गेल दुनू प्राणी छी एके रंग के। एके रंग के नहीं रहते तो दू रंग के रहते। हाँ, क्या छै से सब जानै छै। आ तू केहन जगे हम केहन छी तू केहन छी भाई से समाज सोच दोसर ना। जगह जा आ तू केहन जे काल्हि के लड़की के माथे छौ ओकरा। हाँ, तू जे राति राति बौआइ छै से एक आ खबर तू जे आ तोरा तऽ पूरा गाँव जानी गे कि तोरो जान छै तू आ केहन छै तोरे जानी गे तू केहन सब छै। दुनू प्राणी छी एके रंग के हाँ। दूसरे के कपड़े खाय वाली छै। आ चुप तू तू। गे तू दोसर के नहीं छाड़ी। भगवान कैला अहाँ सब झगड़ा करै छियै? हाँ हाँ, प्रणाम प्रणाम प्रणाम। कैला एना हल्ला हल्ला करी कैले छियै अहाँ सब? जी ई दुनू प्राणी हमरा जे गरिया में बीच रोड पर जे बैठ गेलै से ला हम कहली तऽ हमरा गाड़ी पड़िया। ठीके बात तऽ कहे हैं एना जे रस्ते पैरावे जे बैसै छियै अहाँ सब से कनिको दिमाग उमाग नहि है अहाँके हैं ई घिना के जे राखि दै छियै से बढ़िया बात है? ठीके बात तऽ कहे। समझाओ तो ये सब काबिल भऽ जाए कनिका बुधिया बुधियार आदमी समझावे है तऽ कनिका समझल करू ना अहाँ सब हैं? घर में सब्जी चटनी बना लेब ओहिमे जाए तऽ नहि तऽ जे रास्ता पे जे दौड़ै छियै ना करा के छियै काम के आदमी सबके। तऽ सचिव जी कहियो तऽ उ सब तऽ छी कहाँ एना बीच रोड पर बैठे छी हम सब तऽ छी। आँय? आइयो दोसर कोई रास्ता पैरा में दिशा पिसाब करे है तेकर देह में आगि लागि जाइ है। अपने जब महिला होके जाइ छियै चौड़ी में से कनिको लाज शरम लगे अहाँके हैं? नहि तऽ चौरी में कि अहाँके घर में जाउ। हमर घर में चले जाउ, एहिमे जाउ, कनिको लाज शरम लगे अहाँके हैं? बेसी हमरा नहि सिखाउ बुझली कि नहि? महिला छी महिला जकाँ घर में रहल घर की इज्जत घरे में रह जाइ हैं? यो, बाहर चौधरी। इज्जत उघाड़ऽ लागे से कनिको ख्याल है दिमाग है अहाँ सबके? ए सचिव जी सचिव बन के रहो अपन सचिव सचिव के अपन ओनिये रखू हमरा ने नहीं अथी अहाँके देखा बुझली कि ना जा दोसर लग कहियो। ककरा समझाउ हम हैं? लिअ अहाँ सबके जे करे के छै ने से करू हमरा कथी सरकारी जाके आराम से सिग्नेचर करबै तऽ वापस से भऽ गेलै। हम तऽ अहाँ सबके बदलऽ चाहै छियै कि अहाँ सब बदलू। भऽ गेलै। हाँ हाँ हैं? जेना जे भऽ गेल, ओहिटा तऽ भऽ गेल छै से ठीक बात है हैं? घर में सब्जी लो चटनी बना लिअ से नहि होइए? चटनी बना ली चटनी कहाँ हम नहीं बनबै छी सब्जी लोग सब्जी लोग चटनी आ पहिला आयब तऽ हमरो सबटा ने बना ले एकटा बना ले अपने बना कऽ दऽ देब। हम अपने घर में सब गांव वाला के चरबी बना लिए। अहीं के बना कऽ दऽ देब। ठीक है लिया लिअ लिअ। बना ले। प्रणाम। पीस देलकै छौरिया का सीख देलकै। ओह की कहू, केहन गंदा आदत लागि गेल है हमरा। जब तक ई नहीं खाइ छी तो ऊपर से नीचा निकलबे नहीं करे। चलो। अरे बाप रे बाप, कतऽ जाउ? बचली बचली हो दादा। समातो त एकछिन मलाई अल्छी लाग्छ, म रुमाल बाँध्छु। एक नंबर जगह है। के जतै? मोगी तो धारो नहीं पिए लगा। बाप रे बाप, पूरा पोखरियो महार खिना देने है रो भगवान हो। आजकल एगो छौरा सब कथी कथी खा के। राम राम राम। वो छौरा ल कनी खाली ठाउँ बुझाइ रे रे, कनी घुसक न। ए ए खकिना है जोते जोते बात कर बुझी बड़ी कैस के लाल घुसक ना। ओनेरा बढ़िया ना त सीधे देबो, एक एक सीधे में चाल ले। ओनेरा बढ़िया धक्का धक्का ये नहीं बुझी। ए अरे अरे मैं मां कलाई कलाई। दादू भल्ला भल्ला ए साधु सटिया के रजिस्टर घूमे दे, कत रजिस्टर रुको आदमी पूरा आदमी ओम साल शांत कनि करू। पूरे केने जेता पड़ल जे। बाप अरे तू मैं कर दिया रे। सटिया त निकालबो ना। लोग कहीं कुदियार आदमी तीन बाजी की मां के हम सौंसे दे हम बाकी कन काम बजे बैठ ले यो पूरा देह में कथी होत रे? तेरा में धकल लिए धक्का है, धक्का है तो हो जा। देख लाई। अरे भाई तुम लगा दर कर। देखबे तो, हां देखबे तो, तू बकरा धक्का दे से देख रे सबसे भाई देख तू हम मर लिए हम मुझे छोड़बो। धक्का करे जो काटर तो डालने। हे भगवान, पकड़ के फेंक। आयल छले हम मरनी को आंख में धुआं लागी। ई सब प्रणाम सचिव साहब। हां प्रणाम प्रणाम। चला हे बैठे, पूरा हाथ में गुल लगी। कथी भेलो तोरा? देखू तो सचिव साहब, देखू तो देखू। ए ए ओले ए, पूरा देह में गुल लागल। हे मरनी वाले मूड खराब हो गेल हमर त। पहला एना झगड़ा करै छी अहाँ सब? छौरा में धकले देलक धारा ने पिए। ओ हो गु के होली खेलै छ तो सब। ओ सचिव साहब, अही कहू तो कनको तोर है जनको एगो दूगो तीनगो चारिगो गो चौथा आ लगे तो बता बाकी नहीं गेलिया छटिया लिया छटिया गेली त हमरा देह में लगा देलक। हट बाप तक पर एहने काम करै छी अहाँ सब? हैं कोना काम कहाँ कर दी धक्का देलक छौरा में। ई बात नहीं कहै छियो। ई जे पोखर के मुहार जे पूरा घिना के राखि देने छ, हैं अब ई जे गु पर गु करऽ लागे हगा लागे। हैं निमन बात है। एकरा कहन ऊ पहिने धारा फिरे के छै। आ तोरे सबके कहै छियो, आ तोरा कहै छियो। हैं ई गु पर जे गु में अबै छ हगा लागे से निमन बात है। हैं ई जे गु खाइ छ तो सब कहता केना हम तो गु खाइ छी के केना खाइ छ? केना गु खाइ छी? जहिया बीमार पड़बै ना तब इएह बुझै कि हम गु खैने छलियै, बुझला कि नहि? हैं गु में अबै छ हगा लागे त ई जे कीटाणु जे है साँस चलै छ, ये साँस न लै छ। साँस ये साँस लै छ। नहीं नहीं, खुले में लै छी। ये साँस लै छ त ये कीटाणु तोहर भीतर चल जाय है ना। हैं आ हगै छ जे ई गु ई गु ई नाक के द्वारा भीतर भीतर शरीर में जाय है ना। हैं हजारों बीमारी है तोहर, बुझला कि नहि? हैं देखा वो सब हमर बात मानल कर। देखा हम सब छठ में ये पोखर के मुहार में छठ पूजा कर अबै छियै, अबै छियै कि नहि? हैं आ छठी मैया के एगो वाला जल चढ़बै छियै। ओहो छठी मैया खूब आशीर्वाद दिया, हमरा हमरा निरोग बना दिया। घंटा बनौ त तोरा निरोग। हैं ओ सचिव छठि में हैं, महिला सब जे गहूम के सुखावे है, एकटा चिड़िया के खाई नहीं दे है, हैं? आबै छै ये पोखर में कुह वाला पानी चढ़ावे लागी छठी मैया के, से निमन बात है, हैं? नहीं ना, नहीं ना, बिना के जरा के नीक बात है। घर में सजीलो चरपी बना लिया, आ ओहि में जाओ, बड़ा आसानी है, कोनो बाते नहीं। देखा तो सजीलो चरपी कते आसानी से बना लिया। देखू सचिव साहब, अहाँ जे एते बात कहै छी ने, हमरा दिमाग में कुछो नहीं घुसी। हम अहाँ से पूछै छी, घर घरे हम बेटी के बियाह के लिए से अभी तक कर्जा से तरे छी, आ हम केना सजीलो चरपी बना लिया, अहाँ से पूछै छी। अच्छा, तो बेटी के बियाह में माने कर्जा ल सकलिए अहाँ नहीं, हैं? आ घर में जे है एकटा 2800 3000 के पड़े वाला सजीलो चरपी, देखो तो कते चिकन है, से नहीं राख सकलिए, बनाबे सकलिए, हैं? ओ वाह, एहि घर में पल्सर मोटरसाइकिल रखने छह, हैं? जी। एलसीडी से हो दिखाई पड़े हो। झरकी पड़ी है, झरकी पड़ी है देख के। आ कनिया तो हो बड़ सुंदर, चौड़िए चाचर में जाइत तो, हैं? आ मोबाइल हो बाप रे बाप, एक नंबर के। विदेश से कमा के लाइ छियै, आयो। 2.5 महीना के बाद 4 चक्का सेहो किनबै। आ विदेश से घरवाली से दू दू घंटा बतियाइत हवा। हाँ, बतियाइत हाँ? छथिन। महीना में तो 10-20 हजार रुपया नहीं उड़ा दे देबा, हैं? कमाइ छी तऽ उड़ाबी ने। अच्छा, मुदा 2-3 हजार के टॉयलेट नहीं बना सकै छै सजीलो चरपी, हैं? केहन बुझि तोरा सबके, कहीं तो दिमाग नहीं है, हैं? ये गाम के रीत है, ताहि कारण से तो सब पाछा पड़ने छह जे नहीं पूछा तो सब। सुनि लेल जा सचिव साहब, अहाँ बड भाषण देली, हमहूँ सुनि लेली। सुनि लू, हम बता दै छी, ठीक से रहू, गोर लागि जाय। हम एगो बात गुहे गुहे कतऽ जाउ? हाँ, हम एगो बात अपने के हम बता दै छी, जँ सरकार हमरा सबके मंगनीय में सजीलो चरपी बना देता है तो कोनो बात नहीं, हम सब आराम से वही में झाड़ा। अच्छा, हैं? बेटी के बियाह करऽ लागे कर्जा लेबऽ सकलह तो, हैं? सरकार आके देने छलो कर्जा, हैं? हाँ? आ मोबाइल खरीदे लागी, मोटरसाइकिल खरीदे लागी तोरा सरकार खरीद देने है, हैं? आज खाए लागी सरकार दे है तोरा कि अपने मेहनत करे छा, हैं? आ टॉयलेट तोरा तो सरकार बना देबे लागी, घंटा बने तो तोरा सरकार बनावे है कहूं तेना 2-3 हजार रुपया खर्चा लागे, दिमाग के तोरा सबके, हैं? सरकार के दोष दै छा, अच्छा, अपन मानसिकता चेंज करा ना। अच्छा, अच्छा, तबे पूरा मोहर के गिना के राखते ने, जा तो सब। अच्छा ठीक है, तबे यहाँ दोनों को से बात करू के इनका मारो धारा फिर ले लीजिए। हे, हे, हे मरते, जा शर्म नहीं लगे। एक सरकारी आदमी आयल है, ओकरो सामने कनी इज्जत राखा। लू, लू, लू सचिव साहब, अपने के हम इज्जत कैली, अपने के हम आग्रह करै छी, अपने ऐसे जाइल जाओ, आ जँ यदि अपने ऐसे नहीं जाए तो लेल जाओ, हम ही प्रणाम करै छी, ताकि पुरबारी चौरी धारा फिर लू जाइ छी। सरकारो जे हमरा कोन गाम में बोला के पठा देने है, से नहीं जाए। आ तो कथी गुड़ में हाथ में गुड़ लगा के पूरा गुड़ से देह भर लगे साहब। पूरे पूरा दिमाग में घुसल तो है। सजीलो चरपी बना लेते नहीं होते, कते आसानी है। लंबा घर में बने सजीलो चरपी, घर में नहीं बनेबा त कते हमर माथा में बनेबा। तोरा मन कते हम घर में धारा फिरे जा। बस। अरे हमर बाबा दादा जे परंपरा बना के रखने है, सब दिन पहरा जाए खाना पीना, 12 बजे रात में बाबा के पेट झाड़ी पकड़ ली ने, लाइन टेम लग छत्ता लग रहा चौड़ी में खाना पीना, वो परंपरा हम तोड़ दिए। अच्छा, परंपरा के बात करे छा, हैं? तोहर बाबा दादा के बाबा दादा त जंगल में रहे छलो, हैं? तो कैला गांव में छा, हैं? तोहर बाबा सब त कंदमूल खाइ छलो, आ तू कैला चाउर दाल खाइ छा, हैं? आ तोहर बाबा त नंगे रहे छलो, हैं? तत्ता लपेट क, तू कैला ई धोती आ कुर्ता पहिरने छा, हैं? गांव में रहे छा, आ गांव के बात नहीं बुझै छा, अब छै सर के पैर हागऽ लागे, हैं? पोखर के मुहाल के घिना के राखि दै छियै, हैं? पावन तिहार करै छै, हे छठी मैया हमरा एना कह दियै, नीरज बना दे, घंटा नीरज बना दे। काल्हि के छोरा 2 क्लास पढ़ि नहि लेलकै हमरा के सब। अरे वही घर में खाओ, वही सूतू, घर में कुल देवता हमरा बड़ा, अंगना में तुलसी चौरा, आ वही बैठे के धारा फिर। लिया, हम तो अहाँके नहीं समझा सकैले, हम अहीं के बात समझ लेली जेना बुझाइए। समझाबे करब कि कहलकै जे तोरा सब से नहीं। कहू ई सबके मानसिकता चेंज नहि हेतै तऽ हमसब केना स्वस्थ रहबै आ स्वस्थ जाले तकरा नहि रहबै तऽ केना आगाँ बढ़बै, केना विकास हेतै? दैया, अते गन्दा आनि कऽ के ढल दिया।